प्रणाम सब गोटेके। हम गायक सोनू यादव। अहाँ सबके एकटा नवका चैनल हम बनेली हँ, माँ शारदे म्यूजिक। ओहिके अहाँ लाइक शेयर सब्सक्राइब कऽ दियौ आ ओहिपर अहाँके रोज नया नया गीत अबैत रहत। मैथिली, भोजपुरी, हिन्दी तीनू सब अबैत रहत। अभी बोलबमके सीजन छै तऽ अभी बोलबमके गीत ज़्यादासँ ज़्यादा अपलोड होत। तऽ हमर कहऽके मतलब ई है कि अहाँ सब हमर चैनलके सब्सक्राइब करू आ ज़्यादासँ ज़्यादा शेयर करू। आ एकटा स्टूडियो खोललियै हम अपन एकतारामे, मधुबनीके एकतारा गाँवमे, जेकि बेनीपट्टीमे पड़ै छै। तऽ कहऽ चाहब कि बढ़िआँ रिकॉर्डिंग होइ छै, जकरा अगर रिकॉर्डिंग करबाबऽके होइ आबि सकै छी। हमर कॉन्टैक्ट नंबर हइ, फोन कऽ सकै छी, कोइ दिक्कत नहि। बस अहाँ सबसँ एतने कहऽके छलै। अहाँ अपन आशीर्वाद दैत रहबै छोट भाय समझिकऽ।